लाजो लगै छै कनको लाजो लगै छै निर्लज पतित के लाज लगतै ई त क्या खाइ घाट के पानि पीने छी चल जो काबे जे हम बहिन मरि गेलै बुझला चल जाइ छी दिल्ली बम्बई परदेश नहीं त समाज जीवत देतै खाना बना लेलियै सबटा काम क लेलियै हां आ हमर जितना नहि महारानी से गेलै कखन घूमै ले एखनका लोक हमरा की कहै छै अहाँ ननैद नहि सासुर जाय लोक सब हम की कहबै हमरा ननैद के सासुर मे बासे नहि आ बियाह कऽ देलकै नाम कऽ देलकै तऽ की कऽ देलकै आबि गेल छै महारानी कतऽ गेल रहियै हां बाहर गेलै रहियै बाहर की करै घूमे ला मतलब अहाँ पूरा दिन घूमते रहबै हां अहूँ अहाँ सब नौकर छी अहाँ पूरा दिन कहाँ घूमे रहलियै एगो बात अहाँ अखनी तऽ गेलियै अखनी अहाँ गेलियै हँ अहाँ कत 9:30 बजे से हम निकललियै आ कहू टाइम कतेक होइ छै 11 बाजै छै हँ हम खाना बनेलियै बर्तन धोलियै सबटा काम काज केलियै एखन तऽ इहो होइए जे नैहरमे छी तऽ कोनो काम काज कऽ दियै हँ एहिठामका टोलक लोकसब थूक फेकैए हमरा जे ये ननैद कतऽ तऽ गिन कऽ केलियै बियाह आ ननैद सब एतै अहाँके चूल्हा निपैत रहैए जाउ अपना सासुर ठीक छै ने अपना घरवला लग अपना सास ससुर लग रहू गऽ बहुत दिन रहलहुँ एतऽ नैहरमे लोक एतेक दिन नहि रहै छै अहाँ कोनो माय बाप नहि जिन्दा यऽ माय बाप खुआएत अहाँके हम अखनी नहि जेबै तऽ कहिया जेबै हँ कहिया जेबै से कहू ने हम केकरो से प्यार करै प्यार करै छियै ककरासँ प्यार करै छियै तऽ फाड़ै छियै बाजै छी हँ लाज लिहाज यार करत कि नहि यऽ दरोगा से बात करै छियै फुलचना बेटा के ओ दरोगा नहि छियै कोतबलवा छियै बुझलहुँ ने राति कऽ बौआइत रहै छियै आ भए आयत ने भए ने तऽ काटि देत जहिया है हम ओकरा से प्यार करब कहिया से प्यार करै छियै ओकरासँ बियाह से पहिले तऽ बियाहसँ पहिले तऽ बियाह जे भए केने छल आइये ओते दलक भए बियाह केलक जे एगो बेट एगो बहिन यऽ आ अहाँ की केलियै हँ तऽ वएह दिनो कहितियै कोनो तऽ नहि छै जे नहि बुझै छलहुँ नाबालिग रहू हँ कोनो प्यार यार किछु नहि तऽ चलैवला यऽ जाउ मोटरी चोटी उठाउ आ जाउ सासु नहि जेबै सब तऽ नहि जेबै तऽ करेजा पर रहब हमरा करेजा पर मूँग दरब हँ ओकरा से बियाह करबै के कऽ देत सगाई आब ओकरासँ आ ओ करत अहाँसँ बियाह करबै काहे नहि करतै हँ एक जगह कऽ देलक जाउ ततऽ जाउ बुझलहुँ नाक कान नहि कटाउ नहि हम ओकरा से करबै हँ तहन जाउ जहर माहौर कीन कीन लिअ आ कीन कऽ मरि जाउ बुझबै ओ संताप हटि गेलै बुझलहुँ ने हम बुझबै जे हमर संताप हटि गेलै एतऽ नहि चलैवला यऽ से सब बुझलहुँ माय नहि यऽ जिन्दा जे अहाँके आरती उतारत हम तऽ 12 लऽ कऽ छाँटि देब आ आबैए भए ने तखन काटि देब खुंडी खुंडी कऽ देब बुझलहुँ भायके कहबै समाज बुझलहुँ ने हमरा नहि कहू ई सब अहाँके जतेक अहाँ कहियौ ने खेल खेल भैया के भैया के बोलिए हँ तऽ ठीक छै बाजबै आ घरमे ड्रामा करै छै जो हमरा घरमे किछु हेतौ तोरा दुआरे हमर घरवला किछु करतौ देखिन तोरा की करै छी बाप रो बाप छोड़ी के ना कान कटा दे आइया कथी करै छी गे कथी करै छै अहाँ के अपन चल छियै टोलमे देखियौ की हल्ला भेल यऽ आ की कऽ हां सब बात पता है हमरा ओ फुलचनमा बेटा से प्यार करै छै दरोगा बाबू से शांत रह धीरे बा धीरे तऽ बाजिते छी आब हमरा के की बेटा हमरा जे छै बाज अहाँके आराम से कहलका कल केना ना बात जे छै तऽ अपना बहिन के सासु के लने भेजै छी हम कहलियै हौ जे तऽ जे जाउ नहि किछु करै देखने छै हेतै ने हाँ, कहलकै ने हमरा कोना छै आ तखन की हम घुमै लए जाइ छी घुमै लए हँ कथी चलै से छै सब किछो नहि बुझलहुँ मोटरी चोटी निकालू निकालू घरसँ ठीक दे निकाल एकरा काटि के गाड़ अपन मोटरी चोटी लऽ कऽ निकालू हम ओकरा से बियाह करबै ओकरा से बियाह करबी पागल भऽ गेलै गे हैं? आयो मुस के दबाइ जाउ तोहर दुकान से बियाह भऽ गेल पैक छौ मारि दियौ हैं? भए सर गेलै माता तऽ की जी भेलै ओ करतै नहि कतऽ से करतै गे सर समाज जीव देतौ नोच के खा जेतौ सीधे हाय अहाँ की कहै छियै जे अहाँ दुआरे हमरा सर समाज मारि दियै बियाह सँ पहिले ये सँ जखन बियाह केलियै तऽ लऽ दऽ तखनो नहि बाजि गे, लक्ष्मी है, तखनो मरि नहि जैता बाजि ने गेलै। मरि जैता हैं? बियाह काल में तऽ कल्याण मना केली हैं? कल्याण मना केली मना करै लेल मौका देलियै ओ तोरा मौका दैतियौ अहाँ सब तोरा पूछि लेतै जे कि अहाँ बियाह करबै कि नहि करबै तखन हँ भाग पर आ जैता पैसा बियाह तऽ हमर करबै कि बचत नहि करबै? इज्जत ओना तो आइयो गेला काल्हिो जेबे करत हमर हम तऽ कहै छी मुस के दबाइ आनि कऽ खुआ दू किछो घरक नहि छै। झंझटे खतम एकरा फोन एकरा मेहमान के फोन करियौ और चलि जेतै हँ सासुर। करियौ नहि सब जेबै गई ओ जब भेजबै तऽ वापस चलि अयबै वापस आ जेबही हैं लगा करतौ छुट्टी बियाह ओ बियाह करतौ चल जो ना तोरा बाप के कहिया पास नहि में चल करतै जो बियाह के फुलचना बेटा बियाह करतौ तोरा सँ करतै हँ नहि। ओना तक सब छोड़ि देतौ बुझल चल जो बाप के पास में चल जो बुझले आराम से रही है नहि ना बाप कहने थे तू गे अखन एकर भाड़ा मिटा दियौ कहै छै तऽ करा दियौ बजबियौ फुलचनमा बेटा से जाउ तऽ आब अहाँ चाहै छियै ने जे सब मरि जाय तऽ आब अहाँ रहबै खुल्ला बुझलहुँ एकरे में हो भाभी आ की भाभी की करै छी? भैया कहाँ? भैया घर में छै। अहाँ नक कान कटबै दुआरे ई अथी केलहुँ हँ? हँ कनियो लाज विचार यऽ कि नहि? किया गुस्सा छी? तऽ कहै छी अहाँके अपना घरमे माय बहिन नहि हँ? हाय my बहिन है। ककरो एक बात कहू जे बियाहल दान संगे जहाँ दुनूके प्यार मोहब्बत चलैया हँ से की अहाँ सब की चाहै छियै? अहाँ एते नहि गुस्सा, भैया के बोलाउ ने। भैया के बुलाउ ने। आ सुनै छियै यौ? हाँ भैया एलियै। हाँ भैया बोलू। इएह काम से करै छी सर समाजमे हैं? जीवा देबही कि नहि जीवा देबही अहाँ सबके? हम दुनू प्यार करै छी। कहिया से करै छियै यौ? कहिया से करै छियै? कहिया से करै छी हैं? एकर शादी से पहले से करै छी। देखै छियै चप्पल सीधा चप्पल गाल पर छापि दै छै। बात तो लाज नहि लगै छौ। आ बाकी पहिले अपना पति बुझै छै बड़का ना बाबू। पहले हमरा वर्दी नहि छलै तऽ एकरा कहने छलै कि हमरा नौकरी होइ जेतै हम करबै, जब तक मे अहाँ सब जबरदस्ती एकरा हँ शादी तऽ वर्दी कर बोलते ना लटक गेल हँ जे ककरो बहिन का ककरो बेटी के नहि बुझबै हँ। प्यार करै छलै, अहाँ सब जबरदस्ती एकरा शादी करवा देलियै। हम कहने सब छलै कि हमरा जबरदस्ती। नौकरी लगतौ तऽ हम तोरा से बियाह भरि करबै। जेता पहिले रहै छै भाग पला जेता पैसा तऽ हमर बचै। पहले हमरा नौकरी नहि ने लागल छलै। की बुझै छै रे हमर सबके इज्जत नहि छै की हैं? एकरा तोरे कसम बाप देने के छलै। इज्जत छौ? तोरे बाप के इज्जत छौ? ना दूटा रुपैआ भऽ गेलै ने नौकरी लागि गेलै ने कोटबलवा मे। भाभी एना किया बोलै छै नौकरी लागि गेलै? नौकरी तऽ आब लगलै ना। नौकरी ना, तऽ आब तोरा लगलै। पूजा करतौ भाभी, तखन तऽ एते पूजा गुमान करतौ। यऽ। एकरा समझा दे एकरा कही जे एना ना रहै छै सासुर चलि जेतै। ना एकरा से हम बियाह करबे करबै। देखो, कहने भाजक छलै, लाज वादा नहि कहने होइ छलियै हम कि हमरा नौकरी लगतौ तऽ हम तोरा से बियाह करबौ। गई कुल माही ने तऽ मना कऽ दही ना आ एते चलि जो ना। एते जे पैसा रुपैआ हमरा लगे से दबहीन हँ सेहो तऽ कर से दबहीन ना। कहाँ से दे देबै? अभी तऽ नौकरी लगलै। भेज दे बुझबै ओ पैसा जे छै ने एकर श्राद्ध में खर्चा भेज देब हम एकर तऽ पैसा जहर फेक मारि देबै करे हम एकरा कसम कर देने छलियै, वादा कयने छलियै हम। वादा केने छलियै बड़का। वादा एकटा बड़का वादा वाला भऽ गेला तू सब छाड़ा छौड़ी सब हैं? जबरदस्त- सब वादा करै छी। जबरदस्ती तू माय सब बाप से शादी कहियो कर वादा केलिहे रे हैं? हाँ माय बाप से कहियो वादा केलिहे? बड़का वादा वाला चल ले करे जो सगाई आ भागे जाइयो तो सब करे ठाठ सगाई करे छै ना। आ my बाप जे छै ऊपर से कनैत हेतौ गे। लाज लेहा थूकै तऽ छै ने हेतौ कोनो ऊपर से। अथी मे हँ अपना कोइ छै लड्डू भगवान पाबि गेल। तोहर एहन हम एकरा कथी कसम कहै देने संतान छलियै। एहन ककरो नहि नौकरी कसम लगतै देने तऽ छलियै हम कसम करबै देने शादी। छलियै हँ अहूँके बहिन संग केओ एना करत तहन केहन हैत यौ मोन हँ? नौकरी वाला एकरा बेसी तऽ कहने नौकरी छलै कि बियाह नहि करी। बियाह नहि करे तऽ ओहि दिन मुँह तोरा बंद कहला से छलै नहि एकरा। करतौ, तोरा कहला मुँह से नहि बंद करतौ। छलै आ नहि मुँह बंद छलै। करै छलियै ने। गई कुल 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 कछनी नहीं कर हैं? ले सिंदूर डाल आ सिन्दूर डाल चल डाल। आइ दिनका बाद तोरा तऽ तऽ हमरा पते दुआरि पर हेतौ, तू टपिहन डाल। ठीक छै ने टपिहन नहि हमरा दुआरि पर। कुल लक्षणी कनिको लाजो लगै छै कनिको लाजो लगै छै। निर्लज पतित के लाज लगतै? ई तऽ कए घाट के पानि पीने छी। चल जो कहबै जे हम बहिन मरि गेलै बुझले चलि जाइ छी दिल्ली बम्बई प्रदेश नहि तऽ समाज जीवत देतै चल जीवत देतै आइ दिनका बाद कहियो टपिहन नहि हमरा दुआरि एकर पर। सब सामान सब जरा दियौ। टपिहन नहि सबटा जरा दै।